दीवाना ढूंढता है एक हंसी लड़की। आइ चलि एलियै घर, आ जाइ छियै दादीसँ भेटै छियै। आइ तऽ आइ एक सालसँ हम लव करै छियै हम अपना गर्लफ्रेंड संगे। आइ जे छै से केना कऽ हम घरमे कहियै नहि, बाबाके कहबै तऽ बाबो खिसियेतै, पप्पो हमर तेहने रिसा छै, ककरा कहियै। लेकिन हमर दादी जे छै से बहुते नीक दादी छै कि हमर हरेक बात मानै छै। दादीके जे कहबै तऽ दादी हमर जरूर जे छै से ओ मनेतै कहुनाके हमर पप्पाके आ माँके। आइ हम जाइ छियै, हमर कनि हमर जे गर्लफ्रेंड जे छै ने से ओ गर्लफ्रेंडके तऽ बियाह हेतै। आब जे हम नहि कहबै घरमे तऽ हमरा बहुते दिक्कत हेतै, हम ओकरा बिना नहि जिए सकबै, किएकि हम ओकरा बहुते प्यार करै छियै। जाइ छियै से हम आइ दादीके कहबै आइ, लेकिन हम कहिए कऽ रहबै हम अपना दादीके। दादी गे, दादी, दादी या या या, एकटा तोरा आइ गप कहै छियौ। हेले ई बैग राखि दे तऽ। आ ई सुन ने दादी, ई हमरा ने आइ क्लासमे टॉप केलियौ ने तब ई हमरा ई पुरस्कारमे देलको यऽ डायरी एकटा आ डॉटो देलकै। ई ले, ई सब राखि दे बुझली। आ तब ई राखि कऽ एक बेर घरसँ अइयो ने, या ने हम एकटा चीज कहै छियौ तोरा। आ तू ड्रेस नहि खोलबी? दादी हम कपड़ा नहि खोलबो, तोरा बैठ ने एतऽ ओहि कुर्सी पर, हमर बात एकटा सुन ने दादी। एकटा गप कहबो तोरा, लेकिन हमरा जे छै से आब केना कऽ कहबै दादी, तैयो कहऽ तऽ पड़तै। कहबो दादी? हाँ कह। सुन ने ने दादी, अरे कहबो तऽ इनकार नहि ने करबही हमरा? नहि नहि, तोहर ले तऽ हम जान लुटा देबै। एकटा पोता छै तऽ हम बात नहि मानबै पोता के? हमर दादी लेकिन हमरा सपोर्टमे सब दिना हमरा रहै छै। दादी हे सुन ने, एक नहि कहिया दादी, ककरो नहि कहिया कि हमरा, हम जे कहबो से हमर बात राखि दिअ की दादी? हँ तऽ एकटा पोता छै तऽ हम पोताके बात मानबै ने? तोहर ले तऽ हम की नहि करबै। सुन ने दादी, एकटा गप कहै छी। हम ने हम अपना कैंपसमे एकटा छौड़ीसँ लव करै छियै बुझली। लव केकरा कहै छै से हमरा पहिले कह, केहन होइ छै लव? बक, अखनी तऽ तू लव ककरा कहै छै सेहो ने बुझै छी। नहि, हमरा आरके पालीमे कुछो नहि छलै। प्यार करै छियै हम एकटा छौड़ीसँ प्यार। केहन होइ छै प्यार रो? बुढ़िया किछो ने बुझै छै, केना कऽ समझेबै हम एकरा। हम ओकरासँ प्यार करै छियै, ओ की ओकर घरमे बियाह करै छै ओकरा बुझली, हमहूँ ओकरासँ बियाह करबै। हमरा ओकरासँ बियाह करा दे दादी हे, तोरा गोर लागै छै दादी। बियाह करबी तकरा कहै छै लव या प्यार? आँय? बाप सुनतौ, महतारि सुनतौ, की कहतौ, मानतौ? अखनी तोरा पढ़ै लिखै लए देने छलियौ, तू इहाँ पढ़ लिख। दादियो तऽ माइए जकाँ छै आ बापे जकाँ छै बाते ने गे। दादी हे बात बुझ ने, हमरा क्या ने दे ओकरा सगे, हमहूँ ने ओकरा बिना रह सकबै। बहु आ एक सालसँ ओकरासँ लव करै छियै दादी, प्यार करै छियै ओकरा संगे। र मायके पुछबो, हमरो तऽ मन छलै से पोताके बियाह करि दैतियै ने तऽ पत पुतोहुके देखतियै ने तऽ बता कते मन खुशी हेतियै ने। आब बापके पुछबो, महतारिके पुछबो तब ना, ओहिना नहि हेतौ। हे दादी, लेकिन कहुना के हमरा पापा के या हमरा माँ के कहुना के मना के हमरा क्या दे, हम ओकरा से बहुते प्यार करै छी, हम ओकरा बिना नहीं रह सकबो। नहीं रह सकबे? नहीं दादी, ये गोर लागै छै दादी, हमरा करा दे, करा देबही ने दादी? हाँ करा देबो। वाह, हमर एकटा दादी। पोता छै तऽ हम पोताके बात नहि मानबै? तबो हम कहै छियै तोहर माय बापके कहै छियौ ने, आ नहि मानतै ने तऽ तबो तऽ मनाइ लए पड़लै ने। हाँ दादी कहिया ले की हेतै? हेतै दादी, हम आबै छियौ ने सर। ले तऽ। ई छौड़ाके तऽ हम कहि देलियै से हम तोहर बाप महतारिके कहबौ, या बाप महतारि नहि जे मानतै तऽ हम केना करबै? आँय, छौड़ाके पढ़ै लए देने छलै। बाप महतारि सुनतै तऽ बाप महतारि तऽ बाप रे बाप टेंशनेसँ मरि जेतै। हे भगवान, ई छौड़ाके पढ़ै लए पठेने छलै कि लव प्यार करै लए पठेने छलै? आँय, ई बेदराके ले हम जाइ छियै झोला झंटी राखि दै लए। किछो रहऽ देलकै बाड़ी झाड़ीमे? सब साग तोड़ि लेलकै। एकटा आलूमे नीक जकाँसँ तोरी नहि छिटायल छलै हँ। आँय, आ जोहर रहलै, देखी तऽ, देखी तऽ, सब मलुआ गेलै तोड़ि तोड़िके। सब आधा नोचि चोचिके जे भागल छलै से देखै छी, बीछ बीछके हे एतेक भेलै। आँय, मुँहमे कथी घा भेल छलै हँ? आँय, साग तोड़ नहारिके बाड़ी झाड़ीमे तोरी साग अपना लए बुनै छै कि लोके लए बुनै छियै? आँय, शौक से हमरा डाहि देलकै। हमरा जे सपना बुनलियै तऽ शौक से हमरा डाहि गेलै, लोकक कलेजामे चलि गेलै, पूरा भऽ गेलै, कलेजा पूरा करि लेलकै। बजर खसौनिया सब किया ने गेलियै, कतऽके राक्षस यही गाममे पैसल छै। एकटा नहि बाड़ी झाड़ीमे कोनो साग तरकारी रहऽ दै छै। ह आ देखतियै तऽ वही सिकनामे झोंटा पकड़ि कऽ खिचारतियै ने, तब मोन ठंडा हेतियै। केकरा कहू, एहि अड़ोसिया पड़ोसियाके लोक गारि पड़बै तऽ कहतै कि गारि पड़ै छै, मौगी बड़ नंगटीनी छै। आ साग खाइके कला शौखमे आगि पड़ि गेल छलै, खा दही कहतै, नामो लेतै ने जे हँ फल्लाँ बाड़ीके खेलियै जी ततार लिए ह। ततारि कऽ खेतै, शौख पूरा करि लेतै। अपना तऽ हाथमे गुनाठी पकड़ऽ ने तऽ बुनै लए, अपना तऽ बाड़ी झाड़ी हेतै ने, की करतै? कनिया जे गेलै साग तोड़ै लए खेत पर, से अखनी तक नहि आयल छै। छौड़ा बाजार गेल छै, लेट कखनी खेतै, नहि खेने छै छौड़ा, नहि खा के गेल छै बाजार। आ कनिया साग तोड़ै लए गेल छै, अखनी तक नहि आयल छै। ताले की करबै? अंगना घर बारि दै छी। बज्जर खसल छै, एकोटा बाड़ी झाड़ी में मैं किछो नहीं। देखू तऽ 2 दिन बाड़ी नहीं गेलियै है, देखू सब की करने छलै, उखाड़ि के आ छोड़ि देने छलै बाड़ी में, देखू सब सुखा गेल छै, बीछ बीछ के लऽ लिए ह। मरकैया निकल छलै लोक है, कतऽ का लोक 2 दिन नहीं गेलियै ने बाड़ी, आधा उखाड़ि के लऽ के चलि गेल छलै, आ जे रहल छलै ताहि में से बीछ बना के लऽ लिए ह। हम की कहैत रहै छियै कनिया, ओहि छौड़ा के खेतो दिसन जो कहि के तऽ नहि जेतै, टहलानी मारने जेतै कथी लए? कथी लए जेतै? बचल खसल छै, जेतै चौक चौराहा पर एकदम से चाय पीतै आ पान गौठतै ह। जेतै कथी लए? रात का अंगना में कहतै तऽ देह खिया जेतै। वएह ककरा गारि देबै? वही अड़ोसिया पड़ोसिया खेते लग के जे छै सेहे ने साग उखाड़ने हेतै, के उखाड़तै? दोसर गाम के लोक एतै उखाड़ै लए? आ कने जाइयो तऽ कहै लए मुँहे लागल उठैत रहै छै। हँ तऽ दोसर गाम के लोक आबै छै, एहे गाम के लोक नहि देखै छै, घर पर तऽ उखाड़ि लै छै। ले तू भनसा कर, हम अंगना घर बारि दै छियै। छौड़ा बाजार गेल छ ने, भूख लगल हेतै बच्चा के। भूख लगल हेतै ह, खाय लए दही सबेर सकाल। नहि एकटा बात कहू तऽ, ओते भीड़ से जे तोरी साग बुनने छलियै, कने बीड़िये बना लेतियै, कने सिमको बना लेतियै, ओहि महिना खाय लए कते नीक होइ छै। आँय आ कथी रहलै? ओते के कथी बनतै? कहियो खेलियै अपना जी पर के लेलियै, चलि गेलै लोकके कलेजामे। वएह बात हम कहैत रहै छियौ हे कनिया, हम घर से चलि जाइ छियौ बाहर, ओहि खेते मे रखवारी यहूँ तऽ करैत रहू। कहियो नहि जाइ छियै हम, जेबै तऽ हेतै आ नहि जेबै तऽ नहि हेतै जतऽ ततऽ। छौड़ो के तऽ भेल छौ कथी से, बाजार से अखनी तक नहि आयल छौ। ओकरा ओना पंचायती करैत करैत जे फुर्सत हैत ने, कहियो बेटाके जे 2टा बात नीक सिखेने रह, अरे बौआ खेती बाड़ी कर, खेती बाड़ी देखभाल कर, अपन घर अंगनामे रह, तब ने। ई तऽ ओरे दिन से लगेने छै हिसका यहाँ, ओरे दिन से तऽ के हम लगेने छै? हम जन्मेने छियै अहाँके बेटाके? हम अपन बेटाके जन्मेने छियै, हमर बेटा काबिल यऽ, बड़ नीक यऽ ने। तऽ नीक जकाँ से ओकरा समझाबू आ बुझाबू, आ कने आबो बूढ़ भेल यऽ, नाक लगल यऽ, होशगर बनाबू बेटाके। ए हमर बेटा तऽ नहि छै बढ़िया, तोहर बेटा बड़ नीक छ ने, पढ़ऽ देने छै। हँ। आबै एतऽ सुन। कथी कथी कहै छै? आ तऽ आबऽ ने, हम कहै छियौ, हमर बेटा नहि नीक छै, तोहर बेटा नीक छ, तऽ आबऽ कहै छियौ। कथी भेलै? कथी कथी कहै छै कहू तऽ? बैठ ने। कथी? बेसी बेटा के पढ़ाई लिखाई लए जे पठाबै छै तऽ कुछो कहने छ? मोर पढ़ै लिखै लए पठेलै तऽ बेटा कथी एलै छोरा से? तऽ एलै ने स्कूल से। भात खेलकै? भात खेलकै, सब चीज अथी करलकै, हमरा फुसलाबै छलै। फुसलाबै छलै कथी ले? ओकरा तऽ सब किसान स्कूल के फीस भरि देलियै, किताब कॉपी बैग कुछो के पॉकेट खर्चा देबे करै छियै, तऽ आब ओकरा कथी के कमी छै जे फुसलेतै? से बात नहि छै। तऽ से बात नहि छै। ओ हमरा एलै एलै तऽ कहै छै, दादी के एकटा बात कहबौ। अंगनामे खेलकै तब गेलै कतौ कि कखनी एलै? कते खाना भेलै एलै? एक छनिया होइ छै भात एलै। नहि खेलकै? भात खेलकै, हमर से गपो भेलै। कहलियै तऽ की रम्या की कहलक? कहलियै जे रम्या के आबऽ दही तऽ हम कहै छी। तऽ की बात छै, कहू ने तऽ। बौआ के कहै छलै से दादी गए से हम लव करै छियै। लव? हँ, केहन होइ छै लव है? ई छोरा लव करै छै अहाँके, से बात कहलक? हँ। गै मैया। तऽ हमरो के जमानामे छलै लव, से हम बुझबै लव? तऽ कहलियै रह पूछबो। ये माय, अखनी उ बच्चा छै, किछो नहि बुझै छै, बुझलियै? अखनी कते दुख करिके देखै छियै, अहाँके बेटा कमाइ नहि यऽ, अखनी घरे जेहा बाड़ी झाड़ी उपजै छै, खेत पथार उपजै छै, वएह बेच बिकिन के छौड़ाके पढ़बै छियै। अखनी जे एकटा बेटा छै, उ जे नहि नीक जगह से पढ़तै लिखतै, ओहो बापे जकाँ बनि जेतै, तऽ ई घर केना के सुधरतै? आँय? बौआ एता ने बाजार से तऽ बौआ के सलाह सहमत करियऽ आ कनि बौआ के कथी ओहिमे समझाबियऽ। सलाह सहमत करे वाला के की नहि बात तऽ छै? बौआ के समझेबक ने है। अखनी उमर छै ओकर बियाह शादी करे वाला? सएह तऽ। धिया पुता लोक छै, बहल गेल हेतै, फुसला लेने हेतै उ छौड़ी जे जकरा से लव करै छै तकरा। धर, कथी कहै छै? लव करै छै। नहि सुनहक, हम कहै छियै तऽ अनका घरके जे कहबह तऽ पहिले अपना घर सैतबहक ने। हँ तऽ अपने घर सैतबै ने। हँ तऽ पहिले अपन बच्चाके समझाबह। अखनी ओतने टा के छै, ओकरा कते बुद्धि ज्ञान छै। अपन बच्चाके पहिले समझाबह तब कोनो एहन बात कहि देलियै जे हमरा अपने कम ने टेंशन भए गेल। ओ केहन होइ छै लव, आ जिंदगी बर्बाद भऽ जाइ छै ओहिमे जे पड़ि जाइ छै से, बुझलियै ने? केहन केहन घर बर्बाद भऽ जाइ छै। हमरा कहै छलै तऽ हम कहलियै हम नहि बुझै छियौ ओहि सबके भाँज। अहाँके कहलक लेकिन? हँ। स्कूल से एलै एलै कपड़ो नहि खोललकै। हँ ओकर बाप सुनतै तऽ की करतै? बाप के बाप रे, एतेक टेंशन हेतै, एतेक टेंशन हेतै, हेतै ने टेंशन। पढ़ै लिखै पढ़ै वाला उमर में एहन एहन कांड करै छै। आ एतै ओहो गेल छै, गेलियै ने चौक चौराहा पर, भुखले गेल छै। एक एक दाबि खाइ छै भोरे। हम देखै छियै ओना भनसा भात कने, आ जे हेतै से कने एक छीनमे बैठ के सब गोरे जर हेबै ने तऽ कोनो बात हेतै। तऽ हम चढ़ा दै छियै भनसा, चढ़ाबऽ आ हम जेबौ ओना भरा काम करै लए। तारे बाड़ी झाड़ी के हेतै तऽ ले, हम बाड़ी झाड़ी जाइ छियै, तू भनसा करके रेडी करने रह। दै छी लोहियाके कतबो रगड़ि रगड़ि के माजली हँ नहि छुटलै। तऽ लोहियामे जहाँ तरुआ तरै छै कि करकटि के बैठ जाइ छै। किया ने गेलै तेल रहै छै रिफाइन के की कथी के, तेनो के माजी तऽ तेहने के तेहने। माँ गे माँ, अथी 50 टका हमरा दे जाइ छै, कने अथी केस आके राउंड मिला के आबै छै दाढ़ी के। अच्छा केस के तू राउंड मिला के अयबी? आब तोहर राउंडो मिलै छौ। आ की सुनै छियै हमे रे? कथी भेलो? कथी भेलो? कथी कहै छली दादी के? दादी कहाँ किछो कहलियै? किछो नहि कहली। तोहर सब चल चला चलती हम बुझै छियौ, बुझलिही ने? अतऽ या तू, अतऽ या, अतऽ बैठ। हाँ ले एगो बात कह, अना घुसै के बैठ, अतऽ अतऽ या बैठ, हम तोरा मारै नहि छियौ, बुझलिही ने? एगो बात कह हमरा, तू जे दादी के कहलिही जे बात, किछो ने कहना छै। की कहलियै? झूठ नहि बोल। दादी के कहली ने हम एगो छोरी से प्यार करै छियै, कहने छी ने? आना घूर, कहने छी ने? हाँ या नहि? हाँ। एगो बात कहलियै, ठीक छै, प्यार करैके उमर होइ छै, ठीक छै? उमरोमे करै छै ने तऽ ककरो धारै छै, ककरो नहि धारै छै। आ प्यार कहियो ककरो जिंदगी नहि सवारि देलकै आइ तक। जे लव करिके बियाह करै छै ने ओकर जिंदगी आइ तक नहि सवरल छै, बुझली? माँ हम ओकरा से बहुते प्यार करै छी। एगो बात, हाँ ठीक छै, तू ओकरा बिना नहि रह सकबी अखनी, तू धिया पुता छी, ओते छल 6 5 नहि जानै छी। एकटा बात कह, बाप कमाइ नहि छौ, देखै छी खेती बाड़ीमे से जहाँ 2 मन 4 मन धान होइ छै ओहिसँ घर परिवार चलै छै। तू देखते छी अपन घरके हालत, कते दुःख काटिके बाप पढ़बै छौ, हम पढ़बै छियौ। आ तोरा जे देने छियौ बाहरमे पढ़ै ले तऽ ई लव प्यार करैके तखनी तोहर उमर नहि छौ। आ जखनी इहो दुःख काटिके पढ़ि लै छै ने जे आदमी, जे जाहि घरके बच्चा जते भी दुःख काटिके पढ़ि लिख छै, अपना पैर पर खड़ा भऽ जाइ छै ने, तऽ ओ जे लड़की से अखनी तू प्यार करना छी ने, ओहि लड़कीके हजारो गुना नीक तोरा पैर पर एतौ गिरै लए, तोहर बापके पैर पर गिरतौ, बुझली? पढ़नाइ एहन चीज छियै। एकटा बात कह, तू आइ भाइके बियाह करि लेबही, ठीक छै, तऽ इज्जत पर पड़तौ ने तोहर माय बापके? हमरो कोइ 4 गोरे जानै छै, काल्हि भने ओहो अपना बेटा बेटीके बियाह केने छै, हमरो नाता पिहानी देने छै, हमरो शौक छै ने जे हम अपन बेटाके बियाह करबै तऽ ओकरा नाता पिहानी देबै, हमरो अङ्गना एतै 10 गोरे छै ने, हमरो शौक छै। तऽ तू एकटा हमर बेटा छी तऽ हमरो लौलसा छै ने जे हम अपन बेटाके बियाह करी धूमधामसँ, 10 गोरेके मङ्गाबी, छै ने हमरो शौक सेहनता। लव प्यार नहि होइ छै बौआ किछो। सबसँ बढ़िआँ पढ़ि लिखके अपना पैर पर खड़ा भऽ जो, 2 टका कमा, बुझलिही? तब बियाह शादी करैके बारेमे सोच। एकटा बात कह, तोहर एहि घरमे जहियासँ हम बियाह करिके एलियै, बाप 2 टका नहि कमबै छौ, नहि छै हाथमे टका, गरीब जीवन छियै। देखी तऽ ई टलहाके जे भी किछो पिन्ह छै, कतऽ छै हमरा गहना गुड़िया, कथी छै से कह? हमरा नहि छै शौक सेहनता गहना गुड़िया पिन्हैके, हमहूँ पिन्ही, हमरो घरवला दै। तोहूँ जे ककरो बेटीके लाभ दीही तऽ ओकरा शौक सेहनता नहि रहतै? ई काम नहि कर, लव माया प्यारके ई चक्कर छोड़, बुझलिही? आ अपन पैर पर खड़ा हो, बुझलिही? हम तऽ ले हम समझा देलियौ, बाप सुनतौ ने तऽ की हेतौ, पागल भऽ जेतौ ओ टेंशन से। ठीके छै, एते माँ नहि कहिए पप्पाके की। ठीक छै, हम बुझै छी। नीक से पढ़ लिख बाबू हे। दुनियामे ककरो की कोइ नहि होइ छै, टका रहै छै ने हाथमे तऽ 10 गो बाबू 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 करै लए आबै छै, 10 गो आदमी दुआरि पर जमा होइ छै, आ टका नहि रहतौ तऽ कोइ नहि चिन्है छै, बुझलिही? नहि करिहे बाबू आइ दिन से ओना है, जे माया प्यार छौ ने रसे रसे ओकरो समझा बुझा दही, आ तोहूँ एहिपर एहि पछा हटि जो एहि चीजसँ। ले ले जो गोर हाथ धोइह, खाइह पीहे, आ फेर तऽ कैंपस जाय पड़ै छौ 6 बजे, बुझली बाबू हे? तोरे पर आशा छै हमरा, बुझली? बाप तऽ जेनंग तेनंग बुझै छै, आब हमरा आरके जिन्दगी कटल जाइ छै। आ नहि पढ़बी लिखबी बेटा, अपन पैर पर नहि खड़ा हेबी तऽ ओहिनंगे सब दिन हमरा आरके बुढ़ारियोमे वएह दशा रहतै। ठीके छै माँ, हम बुझि गेलियै कि आइ दिनसँ आब जे छै ने हम नीकसँ पढ़बो आ जे छै से बड़का आदमी बनबै। तोरा आरके जे सपना छौ ने तऽ हम सोना कीन देबो, तोरे पर चानी आस कीन देबो। करे न छै, के छै हमरा दोसर तेसर बेटा छै? नहि ठीक छै मान ले, तऽ हम गोर लागै छियौ माँ, जाइ नहि छियौ, गोर लागब, बुझलियै? जाउ बेटा, गलती जाउ। भए गेलै माँ, कान पकड़ै छियौ, आइ नहि दिन करिहे से हम बाबू, नहि आइ दिन करबै। से एहन गलती नहि लेकिन करिहे माँ कहियो। पप्पाके नहि कहियन तऽ पप्पाके बड़ टेंशन नहि हेतै कहबै हम, हमरा। ओकरा टेंशन नहि पप्पा लए लेब। हम केना कऽ फेरो मुँह देखेबै? नहि कहिया माँ, गोर लागै छियौ, ले तू माँ, जाइ। टेंशन नहि ले, नीक से तू पढ़ लिख आ अपन पैर पर खड़ा हो, हम एतबे कहबो। माय बापके कथी आशीर्वाद होइ छै? वएह नहि छै जे हमर बेटा 2 टका कमाबै, नीक से 2 टकाके आमदनी करै, भविष्यमे नीक करै, सएह ने सोचै छै। बेटा बेटीके खातिर माय बाप कहियो गलत सोचलकै आइ तक? जाउ माँ तऽ भगवान होइ छै, जाउ, लेकिन नीक से पढ़ब भगवानो लिखब। से बढ़ि के छै, लेकिन जते माँ हमरा जते दुःख दुनू प्राणीके करैके हेतै ने, जतऽ से पैसा कौड़ी लाबऽ पड़तै हम आनि के देबो, तू तकर टेंशन नहि ले। हेतै मान ले, हम जाइ छी। प्रणाम। अखन जे अहाँ सब ई वीडियो देखलियै तऽ बच्चा सब ने एही उमरमे जे लव माया प्यारके चक्करमे पड़िके जिन्दगी अपन बर्बाद करै छै, इएह सब उमर छै, इएह उमर छै बच्चाके बिगड़ैके। ताहि दुआरे अपन अपन बच्चापर केयर करू, ध्यान दियौ जे हमर बच्चा इसकुल जाइ छै, बढ़िआँ जकाँसँ पढ़ै छै कि की छै। माया प्यारसँ साथ सपोर्टसँ ओकर मनके गप बुझैके कोशिश करू, इच्छा बुझैके कोशिश करू जे हमर बच्चा कतऽ तलक नीक छै, कतऽ तलक बिगड़ल छै, या तऽ जे भी छै अपन हिसाबसँ अपन अपन बच्चाके केयर करू, अपन अपन बच्चाके केयर करू। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।